आ ये पोठिया अपना दुनू तऽ बिना घरके गार्जियनके सहमतिए से बियाह कैले घर जेबी तऽ रह देती कि नहि। अहाँ टेंशन केना लै छी कहू तऽ? हम छी ने अहाँके लागि जे करऽ पड़तै ने से हम करबै। हाँ तऽ अहाँ टेंशन नहि लू, घरे कोइ नहि अहाँके कुछो कहत। आय पोठिया भैया, ई कथी केलहक गा? बियाह केलियै तऽ कथी केलियै? ए, बियाह करब तऽ आब कएटा तू बियाह करबह? पाय हम दुनू प्यार करै छलियै आ तब सोचलियै कि बियाहे कऽ लेती। भोज तोज खिएबह कि ओहो नहि कहलह सुखे साखी में? ओहि बाजी तऽ भोज खियनी रहियौ, कते बाजी भोज खेबै तू सब कह तऽ? जाय बेर करबह तै बेर खिबऽ पड़तह ए, की? जे बेर करी ओहि बाजी भोज खियबी। नमस्कार भौजी। ए, चलू ना। नमस्ते। ठीक है, ल जा, आबै छी हम पढ़ि कऽ। ए, निमन से करा ना पागल कहीं के, निमन से करा, निमन से। देखी तो ए जा सुतरिया पर नहीं लगी जाता सनका के रख देलक हम बुझाइए बेसी दिन जीबै नहीं पहले सर हाई कर देती। मदन कर दे बकरी हम। हाँ बेसी दिमाग छै। कनियो जोर से दाबे छै तो मारे छो। वही नहीं है कथी छै मशीन लोहा काटै छ। नीक से जान दे छो। हाँ निमन छै, हमरा तऽ डरो लगैए। अच्छा अच्छा अच्छा, हाथ लग के तोरा बुद्धि नहीं हेतौ, हम बुझि गेलियै। ल गोरे लग के कर टांग लगा। हाँ बेस आरामे आराम से देखी तो करिया बोल लगी छोड़ गुरु बाग जानते तो तो नहीं जानते तो तू भागले भागले जा तोरा से हम नहीं करबो पीठी में। रे दादा बाग पीठी में जा जा दादा हमरे माफ कर दे, हम तोरा देने के जाते में भाग ले हटा। तो बुढ़वा नहीं जाता अब एकरो तो कथी कहली? आब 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 जानतियो दे छै तो नहीं जात सकै छै। मार के मार बाप के दिन छै मार के। सार नहीं जिया जात ने मर जात। अरे बाप ए जाना भीतर, जाना भीतर। भीतर में गर्मी लागे छै बुढ़वा। गर्मी बात बुझै छ से बात? हां जा तल के बुझै छ, जा तू जा। ए अखन ते हम तो नहीं रहते तो हम तरता रहिए रहती। हाँ बाप रे बाप बाप मर ई के हो रहो ये तो लब की पुतो। अरे सर ये के तो घर में जपाल भगल छो, फिर तू दोसर बियाह कर ली बिना पूछ ले। तू तो खोजते छल ने, हमरा दुनू के बात मिलल छले तो कर लेली बियाह। ए मने हैं तू जहाँ का विषय दे तोरा बियाह कहलियो जब हम कर देबो तो अपने पसंद के किया केला? हो बाप तू बात नहीं बुझी छो, न्यावा कहै छियो। कदी ई पढ़ल लिखल है, नौकरी एकरा सरकारी नौकरी। सरकारी नौकरी है? हाँ। ये तब तो ठीक है के हीरो। अरे तो बहुत बढ़िया बहुत बढ़िया, शाबाश बेटा, नीक काम केला तू। हमरा ये है ना पुतौ के जरूरी छले। तो पसंद भेल कि नहीं पुतौ? अरे पसंद पसंद है, सरकारी जागीर है भऽ गेलै पसंद छै। हाँ। आ एगो छै ने ऊ रे की तकै छै रौदा में ठंडा में लगाया कनिया के। आब, आब। जल्दी बेरा। हाँ। आब की तकै छै बाप के गोर लाग न। अच्छा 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 निके रह निके रह जा। हमरो गोर लागै छै। बे! तू तऽ शुरू शुरू में गोर लगला तऽ ई हालत छै, क्या बेर गोर लगबे? 1 5। रे, तऽ सम्हार एकरा, सम्हार। एकरे राखी हमी चलि जेबै। जो। एक के मारबौ ने। ए, केना जेतै? मार तो बाप के दिन से मारबे, मार। देखी, देखी, छोड़ दो। ए, हाँ? ई के छिया? कनिया। कनिया? हाँ। अब हम एकरा तोरा खेलबै। तोरा से मतलब? नहीं, हमरा नहीं मतलब, भैया एकरा मतलब, हमरा के मतलब? गे, छोड़ दही ना। कैला तबाह कोई नहीं छी ओकरा, छोड़ ना। तू तो कहा ना। हमर बच के बात नहीं हो, तोरा बुद्धि हो, तू तो संभाल। ये बता, छोड़ दे, तू घर में जो। जो ना, ओकरा घर में छोड़। जो ना। चल, हमरे घर में रही, चल। नहीं, घर में जा, जा, तू घर में नहीं जा। ए, तू जा अपन घर में। जा। कोनो दिन हम डाँड़ हम तोड़िए देबै। कथी ला लोग बेटी के पढ़ौते लिखौते कहैत रहे, बोलू बेटा बेटी एक समान, दुनू के पढ़ाओ लिखाओ, एहि ला लोग सब बेटी के पढ़ौते। पढ़ा लिखा देलियै, निमन घर खोजने छलियै, लड़का इंजीनियर, आ से छोड़ि कऽ जे से ई भागि गेलै केकरा ने केकरा संगे। गार्जियन सब बेटीके जे नहि पढ़बऽ चाहैत रहै, इएह सब कारण है ने। आइ पढ़बै लिखबै जे पढ़ा लिखा देबै, बुद्धि होतै, ज्ञान होतै, अच्छा संस्कार रहतै, लेकिन ई सब भेलै अच्छा संस्कार? आइ कतेक दुख भऽ रहल है हमरा, हम जन छी, हमर आत्मा जनै है। ई जे हम जनतियै तऽ नहि हिनकामे जहर खिया कऽ हम मारि दितियै। कथी करियै, कथी नहि करियै। पापा, कथी ला टेंशन लै छह? केना नहि टेंशन होतै बेटी? जेकर बेटी भागि जेतै, जे बापके पगड़ी गिरा देतै, प्रतिष्ठा बुरा देतै, ओहि बापके टेंशन नहि होतै? पापा, तू टेंशन नहि ला, जे होबे के छलै से भऽ गेलै। आब टेंशन लेबह नहि तऽ मोन खराब भऽ जेतौ, ओते टेंशन नहि कर तू। कहै छी बुआ, तू टेंशन नहि ले। पापा, टेंशन केना नहि लिए? आइ कोन मुँह लऽ कऽ हम समाजमे घुमबै? ओहि जे बेटीके हम बड़ाइ करै छलियै कि हमर बेटी पढ़ै लिखैमे तेज है, हमर बेटी सनके गाँवमे ककरो बेटी नहि है, लेकिन ओ बेटी जे आइ हमरा दुख देलकै यऽ, तऽ टेंशन नहि होतै? आओर एकटा बात आओर कहै छियौ बेटी तोरा, ओ तऽ जे केलकै से केबे केलकै, लेकिन तू एहन काम नहि करिहे। नहि पापा, हम एहन काम अगर नहि जाहि दिन करबो। तू एहन काम केले, ओहि दिना जिन्दे हम अपना देहमे आगि लगा लेबै आ मरि जेबौ। नहि पापा, एहन बात नहि बाज, हम एहन काम नहि करबो, एहन कोनो काम नहि करबो से तोहर पगड़ी गिरे। ठीक है बेटी, आब तऽ तोरे पर हमरा एकटा आस रहि गेलै। हाँ चलो पापा, पहले तू खाना खा ल, नहि छह खाना। देख कनिया, तू जे हमरा घर पर एलह बियाह कऽ के, हमरा बड़ खुशी लागल, कियाकि भरि गाममे कहै छै, अरे पिंगला के सरकारी जागीर वाली पुतोहु छै, तऽ बड़ खुशी होइ छै। तू खाली ऑफिस वाला काम में ध्यान राख, घर में की हेतै नहि हेतै ओ छै ने पगलबी, उहे सारा काम करतै आ ओकरे से करबाब, बुझला ने? बाबूजी, ई बात सब हमरा किया कहै छी? अपने से हुनका समझा दियौ ने पगलबी के। हमरा तऽ घरसँ मतलब नहि है, घरके काम काज से सबटा उहे करी ने, हमरा तऽ ऑफिस से फुर्सते नहि रही। घर के एको पैसा चिंता नहीं कर, बुझल कि ने? तू खाली काम पर ध्यान दह, आ रहले एकर बात, एकरा हम समझा देबै। आ कनिया, कनिया दह। आ एगो बात सुन, आइ से ई जे जे कहता से करिह, बुझला? बेस। आ एकोटा गड़बड़ करह तऽ देख लह। होती बाबूजी, तऽ हम चलै छी, अच्छा, हमरा अच्छा। लेट भऽ रहल। अच्छा, नीमन से काम करिए, जा। होतै। जा। हमरा चॉकलेट ना दाइ! लगे, पानि पीबह? भगले मारते मारते हम, जा घर पर। पागल आदमी कहीं के, सनका के धर दे सबके। दिमाग खराब कऽ के राखि देने हब। कथी समझी अपने आप के? बोलू, अपना से जूनियर के ना कोनो वैल्यूए नहीं है। बोलू, ई काम करी तऽ ई नहीं है होय है, ऊ काम करी तऽ ऊ नहीं एना होय है, एना होय है। कथी समझित रही, कोनो ठेकाने नहीं है। आइ तऽ हमरा पूरा दिमाग खराब भऽ गेल हब। कथी कथी भेलौ कनिया? ए, कुछो भेल तऽ हिनका कोन मतलब से ठीक कऽ देतै से? नहीं नहीं, देखै छियौ बड्ड गरमायल, ताहि दुआरे पूछि देलियौ। हँ, कथी भेलै कहै ना जल्दी, झूठे के बात ना उलझैने है। नहीं, हम पुछलियौ ह जे तोहर ससुर कतऽ छौ पिंगला? ए घरे छौ कि ससुर के हम अचरा में लऽ के घूमै छियै? घरे होती कि कतऽ गेल छै, हम की जाने गेलियै? रास्ता पैरा कोन टोक आदमी दैत छौ तो रही। मुँह के बात मुँहे में राखि दै जा। जा, तोरा से नहीं पूछबो। तऽ हिनका कोन दिमाग से हमरा पूछै छथिन कि ससुर कतऽ गेल? हम अभी अभी ऑफिस में सब छी। एक तऽ ऑफिस में के आदमी सब दिमाग चाटि गेल, दिमाग खराब कऽ के राखि देने हम, जतबे गाँव में ततबे ऑफिस में ततबे घर में। हें, पिंगला के पढ़ल लिखल पुतोहु चाहै छलियै, बढ़िआँ भेलै, आब पढ़ल लिखल से भेंट होतै ओकरा। बगल में हरदम कोनो काम में गेल तऽ फसले रहै छै। अरे, गदौस फेंक गेल छै अखनी, कै घंटा भऽ गेलै हो? गदौस अपना खेत में फेंकलकै कि दोसरे में फेंक देलकै? राखि देने आइ माथा खराब हो गेल। ये चलि एलह कनिया, पहिले कनिका पानी देतह। ए अच्छा, पानी पीबै? हम लऽ कऽ अबै। हाँ, जल्दी लऽ कऽ आबह, प्यास लागि गेल या। हरदम रे प्यास लगल, तब से नहीं लगले आ हमरा आबिते प्यास ए लागि। लाब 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 लाब। ए, पानी पीत? हाँ, पानी लाब ने। लिउ, पिउ। नहीं नहीं, ई कोन तरीका छै पानि दी के? नहीं दे के छले तऽ कहतियै नहीं देबै। हम तऽ बुझै छियै पढ़ल लिखल छै, बुधियार हेबऽ तू, तऽ ओ पगलियो से महा पागल छ, दिमाग नहीं लोक भेल लोक कहि के। तऽ ऑफिस में से आबै छै, अहाँ सुन के कनियो दिमाग नहीं कि उ एक तऽ ऑफिस में से ओकरा टेंशन रही आ ऊपर से घरू के टेंशन, ई पानि लऽ के नहीं पियाब यहाँ अपने के? तोरा से निमन तऽ उहे छै जे कम से कम बात बुझै छै। आँय, ऑफिस में काम करै छै मतलब कथी? घर में कोनो धंधा नहीं करबा तू? नहीं, हम ऑफिस के काम करै छियै, हमरा घरे से कोनो मतलब नहीं, लेना देना नहीं है। आ जा, पलंगनी में टांग पसारि लिया, सुतल लिया, जा। आइ के बाद तोरा कहबो नहीं करबो हम। कनिया, कैला तो ओना करैत रहै छै? आँय, नीक जगह रहबा से नहि होतो? हम कथी करै छियै से? कते नीक से तऽ रहै छियै। तो कथू नहि करै छौ, लेकिन तैयो जे कहै छौ से करै छौ अकेला नहि, आ जे कहै छौ से बढ़िआँ जकाँ कर। तोरे चालि पर तऽ देखै छौ दोसर बियाह कऽ लेलकै। तो नीक जकाँ रहितह तऽ तोँ तऽ दोसर बियाह पागल छह। हम पागल नहि छी, तोरे भलाइके लेल कहै छियौ। नीक जकाँ रह, नीक जकाँ भनसा कर, नीक जकाँ खा, नीक जकाँ काम धन्धा कर। हँ हैं बेस। कनिया तू एतऽ छह? चल घर, चल घर। भक, नहि जेबै हम, जो। जा जा, घरे जा, घरे जा। जा ने भात खाइह, भातो ने खेने है भोर से। जा जा, भात खा, चल जा, जा निमन जकाँ रह जा। केना छ आब तऽ पढ़ल लिखल पुतोहु मानदान करै छौ कि नहि खूब? आँय, की मानदान करते, की कहिए हम बात। की भेलो? ककरो नहि टेरै छै, ने ककरो टहल करै छै, बुझलह? हाँ। ओहिसँ निमन तऽ हमरा इहे बुझाइए जेठकी ये। पहिने हम तोरा कहने रहियो कि नहि जे एकरे नीक जकाँ राख, इहे तोहर कहल करतो। तऽ तोरा चाही पढ़ल लिखल पुतोहु। ओना से डाँट फटकार हमरा देलक रास्तामे, से तऽ हम अबाके भऽ गेली। खाली एतबे पुछलियै जे कथी ला गरमाइल छा, अरे बाबू तऽ हमरे झाड़ि देलक। हम कहली ससुर कहाँ छौ पिंगला? तऽ कहै छै अँचराके खूँटमे छी बान्हि कऽ रखने। बस तखन तऽ हमर मन भरि गेल। हम कहलियै वाह, हेँ पिंगला जे पुतोहु केलक हे, एहिमे तऽ ओकरा कल्याणे अइ। कल्याणे की? किछु कल्याण भेलो है कि नहि हमर? कल्याण के बात की करै छ? की भेलो? घर में तऽ आब घुसऽ के मन नहीं है, दरवाजा नहीं जाय ले मन है। कैला नहि जाय मन होइ छौ? तोरा पढ़ल लिखल पुतोहु चाही। नहीं नहीं, हमरा से भूल भऽ गेलै। जे छै हमर ओ जेठकिए छै, ओकरे आब समझा बुझा के राखबै। आब ओ केना की करतै, पठिया अपन लौ आ अलग भऽ के रहू, अपन जानू। पोठिया कैला अलग भऽ कऽ रहतै? तो पोठियोके समझेबो ने। अरे ओकर कनिया नहि समझै छै ने। आब हम की कहियो, जेना तो अपन घर चलाबा तेना चलाबऽ, ओहिमे हम की कहि सकै छी? हैं, लेकिन पुतोहुआके सनकहियाके निमन जकाँ रखिया। नहि, नहि। तो देखभाल करैत रहबऽ तो निमन जकाँ रहत। नहि, ओकरा हम अपने से आब देखभाल करबै। हाँ। अच्छा ठीके छै, होतै तऽ ला। तऽ ला, हम जाइ छी।